छै हो, कते सुहावन लागै छै। दू भैयारी जैसे हम हैं। हाँ। तो दोनों भैयारी के हिस्सा होगा ना। हाँ, से तऽ हेतै। अस्से एक नंबर का चोट्टा कमीना हमारा देख, देख, देख। हाँ, सीधे देखा छी कदा सीधे काट दम यहाँ से। दिल्ली वाली दुल्हन आ गई, आते ही पूरे गांव में छा गई। हम तो बड़ खुश छे ई बात सोच कर कि एहि बेर के करवा चौथ व्रत दुनू दियादनी साथे मनेबै। ई तऽ वक्ते बतेतै जे करवा चौथ दुनू दियादनी साथे मनेबै या हम अकेले मनेबै। कोई गिरगिट के तरह रंग बदलना सीखे तो आपसे सीखे। मेरे को इंग्लिश बोलना आता है। अच्छा आता है तो जरा बोल के दिखाओ तो। ढिसिंग फिसिंग घुसिंग। Oh yeah. कनिया ये कनिया दुना लड़वा के के दुन कांट चाप के मार के खेती में फेंक दे कनिया। दिल्ली शहर से आया कनिया लाजवाब है, दिल्ली शहर से आया कनिया लाजवाब है, भकुन माँ ने फोन किया था घर डार्लिंग। पर काज है। डार्लिंग, ई हाँ, भकुनमा डार्लिंग। कौन है? अरे भकुनमा मेरा लाल काका है ना अपन दियाद जी। ओकरे बेटा है। बेटा है? हाँ। अच्छा। वही कहा है कन की घर पर काज है, इमरजेंसी आइए। हमरा इमरजेंसी? बुझाई दे रहा है। हाँ। क्या हुआ? अरे हमरा बुझाया कोनो कांड हुआ घर पर। अरे इसीलिए बाप रे। ना फोन किया इमरजेंसी में। चलिए चलिए। हाँ, तब तब ना एकाएक प्लेन के टिकट कटवाया आपको जे आए हरा हाँ के हाँ से। हाँ। हाँ। अरे घर पर गेला के बादे पता चलेगा, भकुनमा के बजाएंगे आ पूछेंगे उससे क्या। ठीक है। यही हुआ डार्लिंग भकुनमा के घर। भकुनमा। हाँ चुनाव भैया। हाँ हाँ, क्या बात है रे, क्या बात है? और तो बढ़िया है तू? एकदम बढ़िया, तू केना छौ? अरे अपनो ठीके ठाक है। हे, अरे तू जना जना फोन किया ओना ओना हम आ गया एकाएक। ए अभी तेल हाँ? हाँ, अभी हम प्लेन से उतरे दरभंगा में। हाँ। आ दरभंगा से अब टेम्पू से उतरे हैं यहाँ पे चौके पर। प्लेन से लगा? हाँ हाँ हाँ। ये लड़की के हाँ? ये रे। हाँ? अरे ये तुम्हारा भाभी है, तू चिंता नहीं है। अरे तोर बहिनी भाभी है हौ? हाँ रे। हौ गांव में नहीं छला तो साड़ी पहने छला, ई छोरा वाला पैंट पहनने आ वेस्ट पहनने हौ। अरे गांव में बियाह किए थे, गांव में साड़ी पहन रही थी। हाँ। समझा, जब से हम इसको दिल्ली ले गए हाँ। तब से एकदम जींस टॉप पहनती है यार। ये तो हौला फौला कपड़ा पहनता है। अरे दिल्ली में इतना इतना छोटा छोटा कपड़ा पहनता है। अतबे अतबे? हाँ। हाँ। देखता नहीं है, इसको ब्यूटी पार्लर में ले जाके एकदम एशियल फेशियल करवा दिए, बाल के डिजाइनिंग करवा दिए एकदम टिक टॉक, समझे? तब फिल्म के हीरोइन बुझाय छ, तू यहाँ का जरे मैच करे छ। मरबाई है केहन बात बाजै छै, हमरा बहु नंग एहन बात नहीं बात। आ कहलियौ। हाँ कहा ना। ई फोन हमरा किया केने छै? हे उ फोन केने छलियै ग। हाँ। तोर भैया झुनलाल ने? हाँ। हाँ हाँ। जे उ रोड कात में सतकटवा खेत हा। उ रोड साइड में सतकटवा? हाँ, रोड साइड में। हाँ हाँ, हाँ, की एमे भेलै? त माटि भरा रहल है उ। मरबाई, अरे रोड साइड में जे सतकटवा है ओय में माटि भरबे है? हाँ। बिना पूछल रहो। डार्लिंग, ये हाँ, कथी बोल रहा है? अरे देखिए ना, यही बात तो हम कह रहे हैं ना। हाँ, अपना सब दिल्ली क्या चले गए। हाँ, अपना सब बड़ा जमीन पर देखिए मिट्टी भरा रहा है कब। अच्छा, हम लोग दिल्ली क्या गए, जमीन पर कब्जा करना भैया शुरू कर दिए। हाँ, यही बात ना है भकनुआ। हाँ। ये ना कर तू, हमरा कन्या के कनी घर पर छोड़ दे। हे त ठीक है, हम छोड़ दै छियै। नहीं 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 नहीं, अरे गाड़ी या नारी पर कखनो विश्वास हे, नहीं तू करके जान, चाही। हम छोड़ देबा। नहीं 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 नहीं, अपन नारी अपन गाड़ी कखनो नहीं दोसर के हाथ में दे के चाहिए, नहीं तो खराब कऽ के कखनो दो देते। लट्टू चलिए जा। हम ही छोड़ के आते हैं। जल्दी जा, खेतों में जाए चलिए। पड़ता। तोरी बहनी, आपको डार्लिंग घर पर छोड़ देंगे, समझे? हाँ, हाँ। और वही खेत पर जाके हम उसको हम दिखाते हाँ हैं। देखिए आप जा करके आप क्या समझ लिया है? मंगल में दिन आज हो, आज मिट्टी भराल। मंगल में दिन आज हो, आज मिट्टी भराल। खाना वाला होटल अत खोलबै हो, मन बड़ा उत्साहल। खाना वाला होटल अत खोलबै हो, मन बड़ा उत्साहल। आइयो कते खुशी के दिन छै ने? ए, खुशी के एते दिन भगवान छै भगवती के कृपा से अपना सब आइ तक रोड पर बेचे छलौ हन नहि आँय, रोड पर छोट मोट होटल छलै, तो लेकिन बड़का आब होटल खोलबै। अपना जमीन पर मिट्टी भरा लेलियै, आ एते बड़का होटल खोले के खाना पीना देखै छियै ओहि देख मेन रोड देख जे बस जाइत रहै है जते बस गाड़ी एतै सबटा एतै रुकतै। ट्रक ट्रक रुकै छै तो भरि दिन में कम से कम 1000 गाड़ी रुकते। सही बात है, हर चीज राखे के छै एतऽ, हर रंग चीज। बिरंग के रखबै सब एकदम खाना पीना में धड़ाधड़ कोई चलतै। कमी नहीं, कोनो कमी नहीं। और यहाँ से देखबै दुनू प्राणी मिल के जे मेहनत करबै तो आगे भविष्य में तरक्की करबै, तरक्की अपना तरक्की दुनू की खूब करबै। एते ने करबै से तो दोसर के के जेतै जेतै बाहर खटा, के जेतै परदेश खटा, दुनू प्राणी मिल के कमेबै, घरे पर ऐसो आराम से रहबै। ऐसे हम एते रहबै से हद से। अहाँ सब कोदारि नहीं चले है ना? देखियो बड़का भैया है ओ, ओ बड़का भैया। भौजी हाँ। अरे कहाँ है? गे माय गे, ये चुना लाल बउआ। गोर लगती है। अच्छा निके रहू, निके रहू। कोना कोना एलियै? बड़का कखनी भैया। एलियै यौ? गोर लगती है। निके रहो, निके रहो। कखनी एलियै? कनिया कहाँ यऽ? अरे कनियो आया है, कनिया घर पे है। घर पर कनिया? बुझो हम सब तऽ एनी वहाँ छियै तऽ हमरा सबके की पता कि कखनी एलियै। और ओनाहि तो अहाँ कहै छलियै कि होली में एबै, अचानक चलि एलियै। अरे होली में बउआ। कहाँ से? लेकिन एकाएक हमको सूत्रों के मुताबिक पता चला है कि कि बिना पूछे हुए माटी भरा रहा है कल। अरे बिना पूछे हुए हे तो अपने घर घरारी है ना, तो एहि पर केकरा पूछ के मट्टी भरबैये? कहलियै कि दुनू प्राणी जे अथी रोड पर छलियै होटल खोलने, ओ कते दिन राखू? आब सोचलियै कनि नमहर कऽ कऽ अपने घरारी पर मिट्टी भरा कऽ आ यही पर खूब बड़का होटल खोलबै, बुझलहुँ? खाना पीना के। चुप यार, पाट एको बार हमसे पूछे आप लोग? हाँ, एको बार नहीं पूछे। कथी पूछेंगे, कथी पूछेंगे आप? हे, एना किया बजै छै बुआ यौ? अहाँ से की पूछू? अरे क्यों नहीं पूछेगा? हाँ, सजिया साथ है ना अभी हो। हाँ, तो सजिया साथ सजिया साथ में आप क्यों नहीं पूछे? बंटवारा किए, अमीन आया, बंटवारा ना नहीं भी हुआ। बंटवारा नहीं करे तो के भेलै? एकर मतलब अहाँ के हिस्सा हम मारि लेब? हाँ? अरे हिस्सा मारिए या ना मारिए, हाँ? कम से कम हम छोट थे, एक बार पूछ लेना चाहिए फोन करके। वो तो सूत्रों के मुताबिक हमको पता चला तब ना आए ना पड़ा एकाएक। हाँ? देखो बउआ, नहीं तो आप लोग तो अपने आप के हमारा हिस्सा खा जाते। हाँ? अरे कोना हिस्सा खा जाते? अपन हिस्सा में भरलिए हम, अहाँ के हिस्सा में अखनो गहूम देखियो बा। हाँ? देखिए अभी नहीं बंटवारा हुआ है, अमीन नहीं आया है नापने के लिए। फटाफट जल्दी से मिट्टी मिट्टी जितना उठवा। भराए हैं उतना उठा लीजिए। मिट्टी उठवा लिए। यहाँ खाली करिए जमीन के। उठवा दे चा। ये कथु एक दू टेलर मिट्टी है से उठवा दिया है। पाँच। एक सौ डेढ़ सौ टेलर मिट्टी है तो केना उठवा दिया है? अरे कितनो टेलर रहे, मिट्टी खाली कर भाई, खाली कर भाई। खाली नहीं, हमर से के जमीन नहीं। अरे, जा देबै तोरो ए? लबर लबर देखो। लबर काटि देबो ये ओतै। कोट पैंट के गर्मी बुझै छियै? कोट पैंट के गर्मी ना कतौ और झरब, जा दिल्लीए में झरत अहाँ के। आइट के हम रख गाँव में देंगे हम जाबै तऽ अखैती। अपने भाई पर भैयारी पर तऽ रोक ले, माफ नहि जेबऽ देब हम। पाँच। सीधे देखै छी कोदारि, सीधे काटि देबो इएह से। देखै छी? हरियाली ना लेली। से के समझा दीजिए। देखा दै छी से के तोरा। समझाइए। हम सब छीन के कोदार ओकरा हम छपेट देंगे, हम मुड़िया छपेट देंगे, धौरा लगा हमरा मुड़िया लगा छपेट देंगे। छपेट के देखाओ कनी, देखाओ तऽ। हम देखाओ कुछो नहीं छपेट जानते के। हैं, हम कुछो नहीं जानते हैं। चलिए पंचायती में, पंचायती में चलिए, आज पंचायती में फैसला होगा सब। हम नहीं मानते हैं पंचायती सब। अरे हम कोई नहीं बात मानते। नहीं, रह दियो ना, ये पंचायती करते ना। ना, नहीं मानते। गई मैं गई, ये हमर से के छोड़ के जम जेते ना। चलिए पंचायती। ए, ये तो पंचायती में, पंचायती में पंचायती में बैठा मानते बैठाओ ना। अरे पंचायती में बैठाओ ना, क्यों रोकने है के जाओ? यो की भेल? कथी छोटी? देखो ना, देखो ना, देखो ना केना करे के जुआन का ये चुना लाल बउआ। हाँ। की भेल चुना लाल? अहाँ तऽ परदेश छलियै, कहिया एली? अरे भौजी हमको तो एकाएक फोन किया भकुनमा, आ वो इसी के कारण हम आए ना। आइले नहीं एले, हमरा सब से लड़ाई चल गेलै। तुरंत खेती में के उठा फोन केले। पटा कर नए से स्टार्ट किया चल के। से किया लड़ै छी? कते बढ़िया तऽ प्रेम छल दुनू भाय में। की कहिन दीदी हिनका, की कहियन? आय कथुन तऽ हम समोसा के दुकान केने छलियै रोड बाट पर, छोटा सा दुकान छल। तऽ जब अपने जमीन छलै तऽ की सोचलै दुनू प्राणी से एकरे भरा लै छियै और ओहि लए कनि बड़का होटल खोलि लेब जतऽ खाना पीना मिले। बस गाड़ी के अथी रास्ता छै, होय लए रुकै के यात्री नहि सब। चाहै छै कि बिजनेस आगे बढ़े? आगे बढ़े। हाँ। तऽ सएह सोचलियै ग कि आगे तरक्की करू, हम नीक जकाँ होटल बनाउ। आ माटि जे भरेलियै ओहि लग घरारी पर मे, हाँ, हाँ। ओतै जा कऽ लड़ाइ करै हे, फाट बटवारा भेल हँ बलू। है भौजी आप ही बताइए, एक बाप के दूगो बेटा है ना? से तऽ एके बाप के छै, थोड़े दू बाप के छियै। अरे छोड़िए ना गप, दू भैयारी जैसे हम हैं। हाँ। तो दोनों भैयारी के हिस्सा होगा ना। हाँ से तऽ हेतै। अस्से एक नंबर का चोट्टा कमीना हमारा फेर बड़ा फेर कहिया बेटा देखै देखै छियै, देखै ये छियै। अपना मन से ही सबटा मिट्टी भरा लिया खेती में, आ हमको एको बार पूछबो नहीं किया। अरे की भ गेलै कहै छै अगर घी हेरेले तऽ दाइले में न हेरेले आ मट्टी भरेले तऽ इकट्ठे न आया अखन दुनू भाई के थोड़े न बंटवारा भ गेल छै बंटवारा कहाँ भेल छै अरे तो कम से कम हमसे तो पूछ लेता। कथी हम पूछ लेंगे एक बार आपसे? पूछा हमसे। हमरा एहन मोन में बड़ पाप भाई नहीं है। भो के बड़ भो जाए वो के दैला के एक बार हमको पूछा नहीं। क्या पूछेंगे? इसका मतलब क्या हुआ, दिल्ली में हम रहेंगे तो ये हमारे जमीन पर कब्जा कर लेगा। अरे कब्जा किया करते, अगर अहाँ एलहुँ हन दिल्ली से कमा के, अगर अहों के पास पैसा कौड़ी है तो दुनू भाई मिला के भरवा लिअ। से नहीं चाहते, से नहीं, बस लड़ाई कोई पंचायती बैसेबै। अरे पंचायती क्यों बैसाएंगे, पंचायती बैसाएंगे, पूरा मिट्टी खाली करवाएंगे आ तकर बाद नापी होगा बौआ, अमीन बजा के। कहै छै कोई भी अगर मैटर हुए तो घर में आपस में सुलझा ली। आई पंचायती में जे जेबै कते हानि के बात यऽ से पता यऽ? आँय कतऽ से कतऽ घसीट दै छै पंचायती में। और नहि तऽ ताहि की? चलते बात जे छै झाँपि के रखू, आपस में मेल ताल कऽ के हर काम करू, एना लड़ू कोनो नहि। बात जे छलै तऽ हम दुनू बड़ भाई भौजाइ छियै, पूछतै। हाँ। पूछतै कि नहि तऽ पूछतै? ठीक है कोनो भौजी। बात रास्ते से होतै ना। सही। अरे आप सबके कहना में यही है ना कि पंचायती नहीं बैठे। हाँ। यही कहना है ना। हाँ। ठीक है, तो अपने अपने दोनों भैया हम आपस में बैठेंगे, जो बात विचार होगा वो हमको हिस्सा बांट के दे एक देना। नंबर बात क्या? हम सोचली। अरे इएह बुद्धि देखियौ, कहै छै कखनो कखनो बुद्धि भ्रष्ट भऽ जाइ छै, ताहि चलते जे छै बुद्धि से काम करी। हाँ, सुनू ने, कहलहुँ कि कनियाके तऽ बियाहेमे देखने रही बहुत दिन पहिले, ओ भी ओते सुन्दर छलै, आब तऽ और सुन्दर भऽ गेल होत। ए भौजी क्या बताए आप लोगों को, आप लोगों का क्या चल बताए। कनिया के बखान करे चल अपना सब। देखलिए देखलिए मुँह केना ऐंठ के चलि गेलै। जा छोड़, की कहू भौजी, कनियो के लऽ के एलियै हन अपना घरे। अगर भेंट करे क्या हुआ तो आओ घर पर भेंट कर लियो। जरूर जरूर। हाँ। हम आबै छी, कनी बहुते दिन भऽ गेल भेंट केला। ठीक छै भौजी, आब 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 घरे पर आब मिल ले। हाँ। दिल्ली वाली दुल्हन आ गई, आते ही पूरे गांव में छा गई, आते ही पूरे गांव में छा गई। कथी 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 हैं, कथी देखै छियै? बड़ी टॉप लागै छै देखै में सुंदर। मिया गई वो भाव बोला कता हम भैंसुर छियै। मन तो एकदम मुड़ी लागै छै। सगरो न कपार फड़लो फड़लो कपार फड़लो। निर्लज्जा बेलज्जा के त उ निर्लज्ज है, अहूँ तेहने भगली। केहन ड्रेस पहन, केहन ड्रेस पहनने छै से हमरा तऽ मोन या कटल चलि जाउ। के गे उ हाफ कट पहने बड़ नीक लगे, बड़ नीक लगे। हमरा बड़ी टॉप लागै छै। घर जा, एक तो बेशर्मी के देखै छै कि ना नाचे है क्या। मेरे सामने कोई नहीं टिकेगा, मेरे सामने कोई नहीं बोलेगा। अगे धोछी केना बसतै तोरा जेका दोसर के लाशरम है कि नहीं है? तू तो लाशरम बेच के पी गेल छै। आँय, आ दिल्ली से आयल छै पैसा करी, वो गर्मी हो तोरा पैसा के झाड़ि ले, झाड़ि ले गर्मी। आ जहिया जे पैसा 60 60 तो तहिया तो हमरे जी का चूल्हा फुकबे, चूल्हा। आ मिथिला के नारी बन के रहबे, मिथिला के नारी बन के। ए, तोरा देख, साड़ी पहनबे छै। देख, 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 देख। आ, भागा की हाँ। ये चुनल बौआ छी ये। कौन? अपने के? मैं चुनालाल की वाइफ हूँ। केता चुनालाल जी घर पे नहीं है। घर पर नहीं है तो कतऽ गेलखिन? गए होंगे कहीं बाहर शॉपिंग करने के लिए। कनिया इमहर घुरू न कनी, केना बैसल छी दीदी छी भूलि गेलियै बियाह में जे देखने रही कते सुंदर साड़ी में लगै छलियै। ई तऽ पूरा अहाँके लुक के चेंज भऽ गेलै, की मर्दाबा वाला पैंट सब ई शर्ट सब पहिर लेलहुँ हन। मैं जब गांव में रहती थी तब साड़ी पहनती थी, अभी मैं दिल्ली जाके आई हूँ ना तो मेरा लुक पूरा चेंज हो चुका है। और दिल्ली में सब लोग ऐसे ही रहते हैं, आप भी जाइएगा ना तो पूरा एकदम ये कैसे गवार की तरह लग रही हैं। हाँ एकदम जाइएगा तो हम की समझेबै, हमरे समझाबै छै, हम गवार पढ़ल लिखल छै। कनिया केकरा सब बात करे छथिन, केकरा सब निर्लज्जी सँ देखने छथिन केहन कपड़ा पहिरने छै। बैठू बैठू, ठीक आँय, कहलियै। कहियौ ने केहन कपड़ा पहिरने छियै दीदी, बैठू ने। आँय कहियौ तऽ हम सब कहियौ कि माय गे माय एहन देखने तो नहि छलै, तेहन पहिर कऽ आबि गेलैया। आ की कहै छियै दीदी, हम तऽ परेशान छी अपन मर्दाबा सँ। आइ मौगिया के देखै टुकुर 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 एक आँखि फाड़ि कऽ देखै है, आ ओना तऽ कहियो हमरो नहि देखने छै। आइए ई जे एहन बेशर्मी के तरह माथा पर से घूंघट आर हटा कऽ बैसतै तब तऽ कोई भी मर्द के नियत न फिसलतै। आँखि के कोई बंद कऽ सकै छै? से तऽ नहि कऽ सकै है, लेकिन केना रहै अपनो सोचबाके चाही। जेहन दिल्लीमे रहै छलहुँ तेहन रहै छलहुँ, लेकिन आब गाँव घरमे एलहुँ, मिथिलामे एलहुँ तऽ मिथिलाके नारी बनि कऽ ने रहब। हम कहलियै तऽ कहै छै कि पता नहि की सब बजलै जे हमरा समझमे नहि। हमरे कहै छै गवार। आइये हम गवार किया रहब? कहै छै मिथिला के नारी के देह पर साड़ी नहि जचल तऽ मिथिला के नारी की कहलियै? और नहि तऽ की? आँय? ई शर्ट पैंट पहिर कहै छै दिल्लीए वाली सब पहिरक, हम सब हाँ, मिथिले ओकरे के सबके नारी हुआ। बनि कऽ रहब। सएह कहलहुँ, तऽ। चुनालाल कतऽ गेलखिन? ओकर बात पूछै छथिन, की कहै छथिन? ओ 7 कट्टा जमीन खातिर अभियो ओ औनेल फिरे है। ई तऽ समझा बुझा देलखिन, ओ बात ओकर समझ में नहीं एलै। बुझियौ। अभियो बौआई होबे अहाँ के पीछे लागल है। हमरा तऽ लगे 7 कट्टा जमीन खातिर हमरा दुनू प्राणी के कहीं खून नहीं कऽ दिए। के दाइ गे सही में कहै दाइ, छियनि। ई तऽ सही बात कहि रहलियै। कहै छै बुद्धि जे भ्रष्ट भऽ जाइ छै आदमी के से नहि। आ वैसे भी जहन कनिये के देखै छियै दिमाग चढ़ि गेल छै तऽ ई गाँव घर के की रीति रिवाज गर्मी होइ? गर्मी, पैसा के गर्मी। हाँ, पैसा के गर्मी। ये कनिया ये कतबो कमा लेतै तऽ कहै छै जे पैसा के गर्मी कते दिन देखेबै अहाँ? ये पैसा के गर्मी कखनो नहि देखाबी। वएह आदमी। कथुन न सरपंच काका, हाँ, तोरा सबके गांव में रहत हुए हमरा ऊपर एते अन्याय हेतै? आँय? की भेलौ रे? किया रे तमसायल छै? केना नहीं तमसायल रहिए? अरे आप ही बताइए काका, हम चले गए दिल्ली। आँय? हाँ। चले गए कि नहीं? हम्म। अरे 6 महीना साल भर पर हम आते हैं गांव अपना, और तब हमारे साथ भाई भौजाई ने इतना बड़का गद्दारी किया काका, मत पूछिए, बहुत बड़का गद्दारी कर दिया हम। की केलको भाई भौजाई? किया भाई भौजाई पर तमसायल छै? अरे देखिए काका, जब हम गांव में रहते थे, हमारा परिवार जब गांव में रहते थे तब क्या करता था, जब चूल्हा एक के जगह जरता था तब कोनो काम होता था तब पूछते थे भाई भौजाई से भैया ये चीज में पैसा दीजिए, वो चीज में पैसा दीजिए, तब बोलता था कि हमारे पास पैसे नहीं है, हम कमेबे खटेबे नहीं करता है। चलो खैर वो सब का बात को तो छोड़ ही दिए। हाँ, अभी ये कहाँ से पैसा आ गया 1.5-2 लाख रुपया जे मिट्टी भराया है सतकटवा वाला खेत में, और वह बिना पूछल उस सतकटवा वाला खेत में वो मिट्टीकरण करवाया है। हाँ? ओ मिट्टी भरवाया। किनारा में खेत सतकटवा में रहो। हाँ, अब कहिए तो हमें घर के आदमी नहीं, मेरा हक हिस्सा नहीं है इस घर में। हाँ? किया नहीं जमीन जथा में हमारा हक हिस्सा नहीं, हमारा अधिकार नहीं, बराबर। जे एको बार नहीं पूछेगा वो सब। हाँ? ई तो गलती केलको। खैर छोड़, भाई भाई में की लड़बे है ना, बैठ के गप सड़का कह ले भाई से, आही मिल के रह आ कही कि भाई भैया हमरो एमे हिस्सा, हमरो हिस्सा दो। आ झगड़ा कऽ के कोई फायदा नहीं काका, हम एक नंबर के घुन्ना है। मेरा बचपन में मैं कहता था मुन्ना, आ हम है अखन घुन्ना। ये मत समझिएगा वो सब क्यों बढ़ जाता है झुनझुना, हाँ? मत समझिएगा। अरे हम तो खराए खिंगार के हम सोझे रबाड़ देंगे, हम तो हमको नहीं चिन्हा है अभी। अरे बुआ, हम दिल्ली के दिन खेलल खेलाल हैं, समझे कि अरे नहीं हम काका? बुझलियो तू दिल्ली के खेलल खिलाड़ छै, मगर दिन समय खराब छी, भाई भाई में झगड़ा करबे किछु भए जेतौ, केस फौजदारी भऽ जेतौ, जिंदगी खराब भऽ जेतौ दुनू भाई के। अरे कुछ भी हो। जमीन के जमीन रहि जेतौ। ए, चल जेबै। अरे हम कुछ नहीं जानते हैं, अरे जो होगा सो देखा जाएगा। अरे इतना रुपया दिल्ली में कमाते हैं किस लिए? अरे फूक देंगे 2-4 लाख रुपया, कोनो गम नहीं होगा। गांव देहात के लोग सब कैसे होते हैं, इतना मोटा मोटा कोटा वाला चावल सब खाते रहते हैं। बाप रे बाप, हमसे तो नहीं होगा। एकदम भैंस की तरह तरकारी सब्जी सब खाते हैं और क्या क्या खाते हैं पता नहीं, हम लोग से तो नहीं होगा कभी। छी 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 छी। हमारे हस्बैंड तो ला करके देखिए देते हैं संतरा फल फ्रूट सब, वही हम लोग खाते हैं। ये लोग तो पता नहीं कैसे जीते हैं यहाँ पर। हमको तो देखिए जब तक हम लोग फल फ्रूट नहीं खाएंगे तब तक तो हम लोग का मन ही नहीं लगेगा। यही हमारा तो भोजन है। अच्छा, कतबो जो लोग फल फ्रूट खा के जे चाहते हम भरि दिन रह जा, से नहीं होते 24 घंटा रहल, भात रोटी के आशा लगबे करते। हम तुमको नहीं बोले हैं जो तुम मेरे बात पे बोल रही हो तब से। हाँ, हम अहाँ के बोलने नहीं गए हैं, हम ऐसे ही बोल रहे तो हैं। तुम क्यों बोलती हो मेरे बीच में? जब मैं बोलती रहती हूँ तुमको लगता है तुम ऐसी हो, इसके मतलब तुमको लग रहा है जो हम कहते में बोलता है। हाँ, तुमको लग रहा है ना तुम ऐसी हो, इसके लिए तुम मेरे बात पे जवाब दे रही हो। मैंने तुमको तो बोला नहीं है कुछ अभी। हम तोरा से मुंह लगाने नहीं गए हैं। तो तुमसे कौन मुंह लगाने आता है? मेरे बातों पे क्यों आती है बोलने के और लिए? गाय भैंस किसको कही रे? तुमको। हमको? हाँ, जब तुमको लग ही रहा है, जब हम तुमको बोल रहे हैं तो तुमको ही बोले हैं। छी, तोरा से कैसे बढ़िया कैसे तो गाय खाती हो? भैंस है। छी, कैसे खाती हो? छी। इंसान से बढ़िया तो गाय भैंस है, कम से कम कोनो काम तो आवे ना। तोरा सन सन नहीं है, कोनो काम नहीं। हाँ। ओना त खाली खाइत आ रहत पसरल चार चकट जी का। बढ़िया, आँय? तू ही आ देखती है। जानवर सब कते काम आवे, दूध दूध दही दै है। आय आ ई इंसान कोन काम के, कोन काम के? तुमसे तो अच्छी हूँ। बस कुछ दिन गोमान हो तोरो किया। तुम्हारे पास तो वो भी नहीं है। मेरे को भी इंग्लिश बोलना आता है। हाँ। अच्छा आता है तो जरा हाँ। बोल के दिखाओ तो। ढिसिंग फिसिंग हुसिंग। बाप रे बाप, छी, इसी को बोलते हैं इंग्लिश। इंग्लिश बोलने आता नहीं है और अंग्रेज की अम्मा बनने चली हो। हमरो आता है इंग्लिश बोलने। अच्छा तो जरा बोल के हाँ। दिखाओ फिर, बोलो। होडियट नूनतेल। छी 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 छी, इसी को बोलते हैं हिंदी। हाँ, हमको बढ़िया जी का इंग्लिश बोलने आता है। हाँ। इडियट, you idiot. वही you idiot नून you तेल। इडियट, शट अप, you idiot. तू इडियट नून तेल। नॉनसेंस। ककरा के मुँह लगबै छियै, ककरा के रे? ककरा के एता के बाजो? अरे हमरा इंग्लिश इंग्लिश में। आवे है, हमरा कोनो इंग्लिश नहीं आवे है, एकरा से कोनो कम छी हम। हाँ? काम लै छियै, एकरा के रे। तू नून तेल। बकवास करती है मेरे सामने आकर के। हम कहाँ ना बकवास देखे में के हम देहाती गबार आ ई बड हाई तो है नहीं हो। हाँ, तोरा से बेसी हाई फाई छै। ई हमरो जे सिया लाइब के देते हाफ पैंट हम पेर के जे घुमै तोरा सुंदर लगबै। तो दिखाओ ना अहाँ पहन थोड़े करके। सुंदर छियै। उ देखे में टॉप लागै छै, तोरा देखे में भाव टॉप बड़ लागै सुंदर लगे हो, बड़ सुंदर भाव लगे हो ना। छै। कते सुंदर लागै झुका छै। दहो कनी हमर। हमरो सिखा दिअ ने कनी। ए ए यू कनी हमरो- ए you देहाती गबार, तो साइड हटो, साइड हट के बोलो। आप तो इंग्लिश सिखा दीजिए ना। भावो लगता है, भावो लग सोट दे, भावो लग में चल मनसा तोरा तो हम खरीद रखे पानी देख, पूरा गुस्सा उतार दो चल चलो ना। डार्लिंग अब मेरे से साइड डार्लिंग क्या हुआ, क्या हुआ अरे डार्लिंग? कैसे कैसे गवार लोग के बीच में ला करके तुम रख दियो। अरे कौन बोला है उस सबसे मुंह लगा? ये लोग मेरे को पागल बना के रखे हुए हैं यहाँ पर। बैठिए बैठिए, sit down sit down, mobile उठाइए। आप ये बताइए, आप हमको पागल कर देंगे यहाँ पर ला करके? अरे क्या कौन बोला? मोबाइल हटाइए। क्या कौन बोला है कहिए हमसे। वो कौन है एक पागल जलील देहाती गवार मेरे से मुंह लगाती आकर के? अरे उस सबसे क्यों मुंह लगाती हो तुम? पकड़िए। वो सब अनपढ़ गवार है, समझे कि नहीं? तो अनपढ़ जो गवार भैंसी है तो उन चराएगी। लोग के बीच में मेरे को क्यों ला के रखा है आपने? अच्छा छोड़िए छोड़िए, खैर ये सब बात। कहे कि संतरा सद गया क्या? क्या खाएंगे संतरा? मेरे से तब से लड़ रही है वो। ओ लड़ रही है। संतरा देखिए, खाएंगे। संतरा के पोट छोड़ा छोड़ा के आप खाइए। आप ही खाइए, हमको नहीं रहना यहाँ पर। बुझिए बुझिए कैसी बात करती है। आलू लू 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 डार्लिंग। हटिए। बीबी पागल हो गए यहाँ पर। देखिए, डार्लिंग और बीबी करते हैं आपके आकर के। लिए अनारदाना आने हैं। क्या है इसमें? अरे अनार आने हैं। अनार मेरे को अच्छा नहीं लगता है ना, आपको पता है ना मेरे को केला पसंद है, तो केला केला? लाते ना। हाँ। अरे आपको हाजीपुर वाला केला आन देंगे। हाँ। कब कब लाइएगा ये बताइए। अरे जाएंगे फिर मार्केट जाएंगे, आन देंगे। छोटका छोटका रहता है। नहीं छोटका नहीं, बड़का वाला लेके आइएगा। अरे डार्लिंग। हाँ। एक बात आपको पता है? क्या? भैया भौजी ने अपने और के साथ बहुत बड़का गद्दारी कर रहा है। क्या? ए, नहीं पता है। हमको कैसे पता रहेगा? अरे चलो आपको हम बताती हैं, बताती हैं, घर में चलो। चलिए तो। चलो आइए। डार्लिंग। क्या? अरे ये अपना लोग तो दिल्ली चले गए, लेकिन भैया भौजी ने क्या कर रहा है यहाँ पे पता है? क्या? सबका जमीन जथा हड़पने पर लगा है। हाँ ये अपना कब्जा करने पर लगा है। अरे सोचता है कि ये सब तो दिल्ली में रहेगी, सबटा ही जमीन जथा तो हमरा हो जाएगा है, लेकिन अपनों सबको छोड़ना नहीं है। एक काम करिए। क्या? सारा जितना भी जमीन जथा संपत्ति है हाँ, गाँव वाला, हाँ। सबको बेच दीजिए। हाँ। और यहाँ से निकल जाइए हम सब। अरे कैसे बेच देंगे? जब तक भैया बड़का रहेगी तब तक नहीं बेचने देगी ना। अरे तो उसका भी काम कर देंगे ना। अरे क्या करना? उसको खत्म कर दीजिए। खत्म कर दे? हाँ। अरे देखिए डार्लिंग, वो मेरा बड़का भैया है, कैसे हम उसको मार सकते हैं? बड़का छोटका वो सब नहीं होता है, उसको जान से मार दीजिए। हाँ। और यहाँ का जितना भी जमीन सब है सब बेच करके वहीं पे हम लोग दिल्ली में रहेंगे और वहीं पे फ्लाइट वगैरह सब खरीद लेंगे और डेली डेली पार्टी करेंगे, रेस्टोरेंट में जाएंगे, अच्छा अच्छा खाना खाएंगे, खूब बढ़िया से अपना जीवन काटेंगे। सही बात क्या है, सही बात कहे। अगर भैया के हम मार देते हैं तो कोई रोकने वाला तो रहेगा नहीं, और सारा जमीन जथा सब बेच बिकिन के और सोझे सुई सिन चले जाएंगे दिल्ली, और वहाँ पे मौज से रहेंगे, ऐश करेंगे वहाँ पे। अब देखिए कैसे हम भैया के मारते हैं। बड़ा लेट भऽ गेल हँ। दोकानो पर हमरा जाइके ये, एते बजे डेट पर जे नहि होइ छै से तक की काटैके से छै। हाँ मैं ठीक हूँ। हाँ हाँ 29 तारीख का मेरा टिकट हुआ है, आते हैं 29 तारीख को। ठीक है, ठीक ठीक है, मैं फिर बात करती हूँ आपसे। कन्या, छोटकी कन्या, भगल बतियार। हाँ। कहलहुँ कि जहियासँ अहाँ दिल्लीसँ आयल छी तहियासँ इएह छोरा छाड़ि वाला कपड़ा पहिरने छी। पहले आप एक बात बताइए, आप मेरे को कन्या कब से बोलने लगी? आप तो मेरे से हर टाइम झगड़ती थी। देखू, कतबो झगड़बै लेकिन आखिरमे छियै दियादनी तऽ दियादनीए ने रहबै। आ कतबो झगड़ा लड़ाइ होइके होतै तैयो एकेटा घरमे रहऽके छै दुनू दियादनीके। आँय, कतऽ जेबै? घर छोड़ि कऽ कतहु भागि तऽ नहि जेबै। ताहि दुआरे कहलहुँ कि ई नुआ पहिन के देखतियै अहाँ पर बड्ड नीक लागत। छौड़ा मनसा वाला कपड़ा नहि नीक ये लगैया। नुआ क्या होता है? नुआ मतलब साड़ी, जेना हमसब पहिरने छियै ने ई नुआ अहाँ पहिरबै तऽ अहाँके बड्ड नीक लागत। अरे बड्ड मैं सुन्दर इसमें लागत। गिर जाऊंगी। नहि गिरबै, हम पिन लगा के जगह जगह पेन्हा देबै, नहि गिरबै अहाँ कनिया। अरे मैं गिर जाऊंगी। एगो दोसर बात है, अपन भाषा बाजू ने, मैथिली, मैथिली अपन भाषा। अपन भाषा? हाँ, या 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 यह ने यह ने यह ने अपन भाषा। हाँ तो- मैथिली। हाँ तो हम बाज लेंगे। अरे यह ने कह, धीरे धीरे आस। हाँ तो हम बाज लेंगे। हाँ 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 यह ने कह, अपन मातृभाषा मैथिली सबके बाजू यो, चाहे रहो दिल्ली बम्बई या पंजाब कमाबू यो, सुगा पढ़ैया वेद पुराण ये कनिया, ये कनिया, सुगा पढ़ैया वेद पुराण ये कनिया, सबसँ पावन ई धरती पर मिथिला धाम ये कनिया, मिथिला धाम? सबसँ पावन ई धरती पर मिथिला धाम ये कनिया। मिथिला धाम? हाँ हाँ मिथिला धाम। आ जतऽ मिथिला धाम छै तऽ ओतऽ मैथिली बाजी पड़तै ने। हाँ। तऽ हमर कनिया सीख जेतै। चलू ने, अहाँके साड़ी पहिनाबै छी, बड़ सुन्दर लागबै दुनू दियादनी साड़ी में। चलू चलू चलू, अहाँके पहिले हम साड़ी पहिनाबै छी। आ, आ, आउ तऽ। देखियौ कनिया, मिथिला के नारी के सुंदरता साड़ी छै, बुझलियै ने? आ ओ केहन लगै छलै दिल्ली वाला ऐसन फैशन वाला कपड़ा सब, कनिको नीक लागै छलै? एकदम बेकार। एनी घुमू तऽ, एनी घुमू। आ साड़ी में देखियौ अहाँ कते सुंदर लगै छियै। आँय, एकदम लगै छै जेना पातर छितर, ये 5 हाथ के देखै तऽ कते नमहर है क्या। आँय, आ ओहन कपड़ा में केहन लगै छलै अहाँ? कनिको नीक लगै छलै? पूरा बेकार लगै छलै। ओहन में जे कतौ बाहरो निकलतियै तऽ लोक सब की कहितै? देखो चुनलाल के कन्या केहन है, बोलू साड़ियो नहीं पहने है मर्दाना जी का है कि। आ जब अपने एहन है तब बोलू बाल बच्चा होते तो ओकरा केहन संस्कार देते? तरह तरह के लोग गांव घर में बात करते करते कि ना। आँय, आब से हमर दियादनी साड़िये पहनल करते। आँय, पहनबे ने साड़िये? हाँ, पहिरबै। हम नहीं होते ना तो हम हाँ, पहिरा पहिरा के सिखा देल करबै। ठीक छै? ठीक छै। लेकिन साड़िये पहनल करू, नीक वाला बात छै। आ देखियौ तऽ मैथिलियो कते नीक बाजि लै छी कनि कनि। आइ धीरे धीरे एनाहिते सीख जेबै, बुझलहुँ? नीक लागै छै ने? की तनी हम तऽ बड़ खुश छी ई बात सोचि कऽ कि एहि बेर के करवा चौथ व्रत दुनू दियादनी साथे मनेबै। ई तऽ वक्ते बतेतै जे करवा चौथ दुनू दियादनी साथे मनेबै या हम अकेले मनेबै। रे बाप रे, जुलुम भऽ गेलै के झूला ललबा के मार देलकै दैव हो दैव बर्बाद कऽ देलकै ओकरा घर के ओकरा कन्या के विधवा बना देलकै दैव रे दैव ओ डाका पड़ि गेलै हो ओ के झूला ललबा छौड़ा के मार देलकै कते चिकन छौड़ा छलै हमेशा कक्का कक्का कहै छलै कक्का कक्का बाप रे बाप भऽ गेलै रे बौआ रे बौआ केकरा मारि देलकौ रौ चटके बहिन जे का हमर गोतनी कते सुहावन लगै छै हो कते सुहावन लगै छै हो छोटकी बहिन जे का हमर गोतनी कते मन भावन लगै छै हो कते मन भावन लागै छै छोटकी आइ तऽ अहाँ बड़ सुंदर लागै छियै बड़ सुंदर अहीं हाँ तैयार के लिए ना हाँ नहीं तो भी बड़ खिले है यहाँ पर हर एक चीज साड़ी में बड़ सुंदर लागे छी पता है हमहूँ चाहे छी नीक से शौक श्रृंगार करू ताकि अहाँ जेका लागू आ कब तक हम मतलब गाँव देहात के बनकर रहबै हमहूँ चाहे छी अहाँ जेका नीक से सुंदर से श्रृंगार पेटर कऽ कऽ सजि सवर के रहू। सजि ले सवरि ले कियाकि तोरा ई लास्टे दिन छौ एतेक सजरा सवर के छौ सवरि ले ताहिके बाद तोरा पता चलतौ जे आइ की होबऽ वाला छै सजि ले सवरि ले छोटकी हमरा पर साड़ी नीक लगतै ने बढ़िया वाला ये कन्या ये कन्या की बनल ये जुलुम भऽ गेलै ये कन्या ये की बाजू ये अनर्थ भऽ गेलै ये जुलुम भऽ गेलै ककाई ओ ये कन्या ये केकरा बेसौख श्रृंगार करबै ये ये केकरा बेसौख श्रृंगार करबै आब तऽ उएह नहि रहलै ई दुनिया मे उएह नहि दुनिया मे रहलै के बात कहै छथिन की भेलै केकरा की भेलै आ, जुना ललबा के केदुन कंठ चाप के मार के खेती में फेंक देन चलै कन्या कन्या अरे पानी लाओ रही है कन्या बेहोश हो गई है कन्या ये कन्या उठू रही है ये जल्दी से पानी के छींटा मारियो नहीं है के भेलै हमर घर वाला हमर घर वाला के के भेलै काका हमर घर वाला कहाँ छै हमर घर वाला कहाँ छै के भेलै के मार देलकै हमर घर वाला के ये छोटकी आय भैया के मार देलै काका हमर घर वाला कहाँ गेलै हम कते शौक से घर के सपना देखे छले हमर सुहाग के उजारला के हमर घर वाला के मार देलकै काका ये के झूना ललबा के मारल के गांव के लोग सब जेकर करमात लागे छले खेती में पुलिस वाला हमर घर वाला पुलिस पुलिस वाला लऽ के गेलै यार हॉस्पिटल में पोस्टमार्टम करैला हे भगवान हमर घर वाला के पोस्टमार्टम हम केकरा पर सोलो सिंगर करबै ये हम केकरा पर करबै हे भगवान हमर की भेलै की भेलै काका काका की भेलै की भेलै ये बौआ ये बाबा ए बौआ रौ आ, भैया के कोई मार देलकै ये भैया के मार देलकै ये भैया के कोई मार देलकै ये। भैया हो भैया ए भैया नहीं कानू केना कम जीवे केकरा लग जीवे केकरा बसोला सिंगार करबै ये केकरा भैया कहबै ये अरे तो भाई के तीन ए कन्या के ओ भैया हो भैया ओ भैया भैया हो कहलिए कि अही मरबैया ना हाँ हम ही मरवा देलिए हमरा पता छलै ढकनुआ। बहुत नीक काज केलहुँ अहाँ ढकनुआ के पैसा दिए आ वही रस्सी बांध के असो के खेती में मार दिया समझे अब रास्ता के कांटा क्लियर हुआ अब सबका सारा जमीन जथा सब बेच के और एकदम सुई सी चले जाएंगे दिल्ली और एकदम ऐसो आराम से रहेंगे वहाँ पर देखिए यहाँ पे अपना दोनों गोरा बतिया रहा है वहाँ पे भौजी सब कान रहा है चलिए कानते हैं कानते हैं भैया भैया केकरा हमरा घर वाला से दुश्मनी छले क्या कर हार बिगाड़ कर देलके हमर घर वाला जे कि जान से कते नीक छलै झूना लाल बौआ केकरा दुश्मनी हो सके बेचारा से आए के निर्दयी इंसान आइ तो केकरो हमर घर वाला एगो बात नहीं कहे वाला आ के निर्दयी है हमर घर वाला के जान से मार देला। भौजी आप चिंता न करू, चिंता न करू। अरे जबील मारने हेतै ने भैया के, ओकरा छोड़बै नहि हम, ओकरा तऽ बदला लेबै हम। हम दुनू प्राणी मिल के यहाँ के सेवा करब। किए अरे वाह, प्राणी के सेवा। कोई गिरगिट के तरह रंग बदलना सीखे तो आपसे सीखे। पुलिस, पुलिस, इंस्पेक्टर साहब, आहा। पुलिस? हाँ, हम। के मरल के हमर घर वाला के? कौन के मारा है? मरल के? के कर के बिगाड़ने चले हमर घर वाला? ये कहीं पकड़ा नहीं जाओ। देखे छियै, इएह छोरा कत्ल केने छलै, एकरे हम पैसा देने छलियै। किछु नहीं तो चुप। अरे किसने क्या मारा? यही छोटा ने मारा है। हाँ, ये सूरज भाई का क्या हो गया? तोर की बिगाड़ने चलो हमर घर वाला? की तोर बिगाड़ने चलो जो बैठ गई? की बिगाड़ने चलो? बोलो ना रे। रे ओ शरीफ आदमी, तोरा की बिगाड़लो को छै रे? हम मार देली। निर्दयी तो मार लगा यहाँ पर भी कूद देंगे हम। नहीं बोला होता कौन मारा है। उ पैसा देने चले गए हमर भैया के मार दी, तब मार देलिए। उ की चुनल बउआ, आहा आहा अपन भाई के मरबेलियै। अरे आहा अपन भाई के जान से मरबेलियै। बाजू ना, आहा मरबेलियै? किया, आखिर किया? की बिगाड़ने चल हमर घर वाला आके? की बिगाड़ने चल हमर घर वाला आके? की बिगाड़ने चल? किया मरबेलियै? रे बाज ले रे निर्दयी इंसान, रे भाई के कत्ल कऽ अपने देलही। भाई बक अपने पर भाई के जान ले ले के भागल ए यार। छोटा, इसको तो कुटाई लगाई है वहाँ पे थाना में, तुमको भी लगेगा। नहीं बोला होता है। छोटा अपने बड़े बड़े भाई को कत्ल किया। भौजी, हम अपना मन से नहीं मारलहुँ भैया के। हमरा तऽ ई भौजी हमरा सिखेलक से भाई के मारि दी आ जते जमीन जता है सबके बेच के अपन चलब दिल्ली, ओ तऽ है सो आराम करब। कन्या अहाँ, अरे अहाँ के तो हम अपन छोट बहिन बुझलो और छोट बहिन भऽ बड़की बहिन के सुहाग उजाड़ देलियै। केहन भऽ गेलहुँ अहाँ? आखिर किया? अरे किया वो जमीन जता के खातिर, वो 7 कट्ठा के जमीन के कीमत हमर घर वाला के जान से हाथ लगा देलियै? अरे बहुत हो गया, सब बोले। अरे कह तू बउआ, यहाँ तो हम जमीन जता सब अहाँ के दऽ दी तू, लेकिन हमर सुहाग की उजाड़ देलहुँ। हम केकरा सहारे रहब? हम केकरा सहारे? की हम छी अहाँ? अरे अपने घर में अहाँ आग लगा देलियै। अरे अपने खानदान में आग लगा देलियै, दियाद के मार देलियै तन जमीन के खातिर। जमीन अहाँ से ऊपर लऽ जेबै? बाप रे बाप, अन्याय कऽ देलकै। चलो चलो चलो, अभी चलो, नहीं तो लेडीज पुलिस ले सबके थाने लऽ जाओ। चलो चलो, जल्दी। भौजी, जान बचा दिया हमरा, हमरा से बहुत ए, बड़का कितना बड़ा गलती तुमने काम किया है, गलत काम। हैं? इंस्पेक्टर साहब, भाई दोनों के क्यों बन जल्दी रही से हो? जल्दी ला जाओ, राय के सामने से ला जाओ एकरा। भौजी। चलो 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 चलो, अभी चलो। लेडीज पुलिस लाएगा। हमर घर वाला के जान लो लेला। चलिए आप। भौजी। के अरे भौजी, भौजी, चलो। भौजी, भौजी, हमरा बचा लिया भौजी। कन्या, कन्या, चुप हो जाओ। अब कल्ला चिल्ला के देखल, केन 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 हैवान सब होइ छै। अरे चंद जमीन के खातिर भाई भाई के जान ल लेल के। देखल कि ना? अरे जमीन तो ओते रह गेलै, लेकिन इंसान तो ई दुनिया से चलि गेलै। हम के भोगते हुए जड़ जमीन के के भोगते? कलयुग के प्रकोप छै कन्या, कलयुग के प्रकोप। लेकिन सब्सक्राइबर बाबू, अहाँ सबके हाथ जोड़ के कहै छी, देखलियै ना, छन जमीन के खातिर भाई भाई के नहीं पहचाने छै, बाप बेटा के नहीं पहचाने छै, बेटा बाप के नहीं। अरे छन जमीन के खातिर लोग सब खूना खचरी कर ले छै, एक दूसरे के जान ल ले छै। आखिर जमीन तो ओते के ओते रह जाइ छै, तो फिर जमीन के खातिर विवाद किया? किया विवाद? कोनो भी जोर जमीन रहै छै तऽ आपस में बैठ के बांटि चिट लो ना, ना कि लड़ के एक दूसरे के जान लो लेता है, एक दूसरे के जान। नहीं। हाथ जोड़ के कहै छी जे गलती हमरा सबके साथ भेल हँ, ओ गलती अपने सब दोहराबे के कोशिश नहीं करब, नहीं करब। कोनो भी चीज हो, जड़ हो, जमीन हो, जोर हो, कुछ भी हो, ओहिके खातिर केओ केकरो से विवाद नहीं करब। नहीं तो विवाद में यहाँ होते केकरो ने केकरो जान चल लेते, जमीन ओते के ओते रह जेते, भोगे वाला फिर के रहते। एहन गलती नहीं करब।